देखै छी गाछीमे रहबै तऽ ककरो रोइया नहि होतै जे हमरा गाछ पर चढ़ि कऽ आम तोड़तै आ चलि जाइ छियै तऽ चारि गो पाँच गो के झब्बा छलैया सब झाड़ि दै जाइ गेल झखा दै है एके बाजी कहैया मंगनीके माल है तऽ लऽ जो जते लऽ जेबै तते रखवारी करऽ पड़ैया घरे लगमे है सामान। गाय भैंसी सब चलि आए छोड़ि दैत रहे खुल्ले खुल्ले जेना ओकर बाप के जमीन रहती खेत रहती अब आज हम बैसल छी आ तऽ निगरानी में ताहि दुआरे हमर कठर बचल है नहीं तऽ पोरका दबर जे हम छोड़ि देलियै लापरवाही के लिए चलि गेलियै नैहरा तऽ एकोटा कठर नहीं खैलियै कच्चो में ना पाकल में कुछो में नहीं खैलियै आइ पाली तऽ हम निगरानी में तऽ बैसल छियै केओ आ न से जब पकड़ के टंगरी चीर देबो हाँ अब आइ तऽ ककरो ओतऽ टप्पो नहीं देबो हम कहि देलियै हाँ ये कटहर वाली भौजी। हाँ ये आम वाला बौआ। ये कटहर कोई तोड़ लेला का? हाँ ये तोरा ये के तो हम ओकर टंगरी तोड़ देबो। गाँव के शिक्षा बड़ खराब होइया। सही कहै छियै आम गिरलै। फूटल फूटल आम कोई नहीं खाए। लेने आम लेने आम। जखने चलि जायब अहाँके गाछ लसँ गदैया गदैया ग तते अनेरा धिया पुता हमरा गाँव नहि भऽ गेल पूरा आम झखा देलक। हम तऽ नहि देखलियै ओना हमरो एक कटहर बच्चा के अपन रखने छियै। निमन कैलियै नहि रखबारी करबै तऽ आइ काल्हि लोकके अपने चीज लए सेहनता। से कहू ना देखू है रखबारी करक लागि छै पानी टप टप छुए है पानी पड़े आ करे छी देखू तऽ। अब मौसम है एना तऽ की करबै ओढ़नी धैने रहै छै मुड़ी पर धऽ कऽ माथा नहि भीजे ताहि ढंगसँ काम करै छियै ने। हे बौआ कहै छी सच्चो है बड़का दबर कते फड़ल छलै कते गिट्टी। दैया ने दैया आगे हमहूँ देखने रहियै हे मूड़ी से लऽ कऽ नीचा तक लुधकी लागि कऽ फड़ल। जे तोरा से कांटा जे आइली है गे my गे my हमरा बुझायल हम सपना देखै छी एकोटा नहि छलै। गे दैया एकोटा नहि हमरा तऽ बुझेलै कि हमर दुनिया उलटि गेलै। गे my गे my गे एकर नाम कहू। ककर? नहि कहब नहि तऽ यहाँ मंगने हमरा एको गो लिख नहि रहऽ देत पूरा झटका। कहू ने हे बौआ कहू ने के छलै? गे दैया गे हम घास पात ला अबै छलियै तऽ पिंगला बहुते देखै छलियै जखनी तखनी सेबनिया बैठल तऽ हम कैला कुछो बाजू गदैया जमाना गोरकी? हाँ जमाना उ कहाँ रहि गेल पिंगला के बहू रहै छलै ये आब गेल भचिया कुछ ये उ पिंगला के बहू के कैला खाय ला नहीं जुड़ल छलै से हमर पूरा कटहर तोड़ लेलकै। आब देखू, हे, चोरिनिया हे, कही हे, का भौजी। ओकरा कुहते फुटते चोरिनिया। सुनू ना हे हमरा कहऽ पर नहि बाजू नहीं तऽ भगनी हमरा देखत तऽ मान फेंक फेंक कऽ गारि पड़त। थोड़ी कहबो ओकरा आइ ओते मेहनत मेहनत कएल ओते कटहर फड़ल छलै। जाने भगवान हम ओकरा बैठल देखिए दिन राति आ ओहिके बाद लेलकै कि नहि लेलकै से भगवान जाने। मान फेंक फेंक कऽ गरियाबऽ लगै है लोग। तेना थोड़ी होय हमर कमाई कहू तऽ बौआ उहे है ना आइ। से तऽ हेबे करै चीज वाला कोनो अछैते चीजे लोक लऽ लेबे लऽ लेबे। कहू तऽ एहन पानी में भीज भीज के से हम अपन सामान के रखबारी करै छी मेहनत करै छी आ दोसर गोरा जे खा लेतै तऽ मन नहि दुखेतै? ओकरा तऽ मन रोग भऽ जेतै। तऽ नहि। हँ अहाँके एगो बात नहि छै बाँस में सब करची जमे उहे काटि कऽ लऽ जाइ। वएह। हँ हम कई दिना देखलियै। गो चोरिनिया तोरा भी जुड़ तो आय हमर देव छी। कथी करै छियै यार? यहाँ के चलि रखबारी कऽ करै छी पानी कथी पड़ि। करबै? देखै छियै पिंगला के बौ टौ सब आके तोड़ि लैत रहै आय। कहली कहबै नहि तऽ हमर नाम नहि कहू। अहाँके ना हम ई नहि कहबै कि लडुआ कहने छै। हाँ, मान ई नहि फेंक कहब कि कऽ लडुआ कहलकै कहै हाँ छै। कहली घरे जाओ अहाँ। कैला? जाओ ना घरे खाना खा ले नहीं जेबै? जाओ ना जाओ खाना खाए। जाओ खाना खा ले पानी पड़े है। होते आ रहू है ई कनी हमरा अथी अचार के लागी खट्टी लऽ मिठी जाउ बना ना, लऽ के खा जाउ। लेबै की? हाँ लऽ जाउ ना। बहुत जा, बहुत लऽ धन्यवाद। जाउ हे हाँ। कटहर जे पाकत तऽ चारि गो पुआ दी। हाँ, वो तऽ हाँ, देबै हाँ, की? देबै की? हे ओतऽ से कतौ टस से मस नहि होय के है कटहर चोरा के लऽ जाइत रहै। हो तऽ कहाँ लोग कतौ हम जेबै? जाइ छी खाना खाय लए। वो तऽ जा। आबै छी। भाई खाना जाइ छियै गाछ तर में बड़ पानी पड़ रही है तोरा तऽ छत्ता हो हम अकेले छी। भौजी छलै तऽ सटिया के ले बैठे ला भौजी चल गेलै तऽ आब जाय अपना गाछी में। ठंडा भऽ गेलै देह चिड़चिड़ाइ एकरा घरे अखनी तोरी खाना ओ नहि जीजा बनल। घरे जा ना। गदैया के हाथ डोलैबते कैला एली आ छत्ता नहि भेटल है? हम ओतऽ दोकान पर छल तऽ हम कहलियै एक बेर कहि दै छी घरे चल जा हम बैठे छी। आ दीदी कतऽ है? घरे। लो ये अपने भीज पूरा लिपस्टिक पाउडर अपने कम हो। साड़ी तऽ एक मेकअप कऽ कऽ अबै छै आ एगो छत्ता लऽ लितियै तऽ अपने तऽ बचल रहितियै। मन खराब भऽ जाय तऽ अपने बाबू कहत जाय ओकरे ओतऽ गेलै तऽ खराब भऽ गेलै मन। जाओ हम देखबै हम कोइ नहि तोड़। ओतऽ जाइ छी हे कोई जे टपलै तऽ यहाँ नाम पूछ लेब आ हमरा कह हो होतै छोड़ि देबै हँ पूरा याम हमर झाँटि देलक। जनकपुर घुमा देबिए अहाँके ढलके घुमा देबिए हबैन का हबैन का ए हमर घर वाली आगे। बाबा जोर से पानी पड़ते जोर से पानी पड़ते तो भीज जेबै पूरा गाछी तर में जेबै। ये छत्ता वाला कनी एनी आउ ना। कथी भेल से? आउ ना तऽ बैसू ने कनिटा कहै छी। आबै छी ने कैला ओते चिकरै छियै? हँ आउ ना। ई चीज से बचि गेल छत्ता है एकर। आ का भैया चलि गेल? भैया नहि जीजा छलै ए आब जल्दी। जीजा चलि गेल? ओहि बाटे आउ ना तऽ कथू बाटे आउ। हँ कहू कथी कहै छियै? कहलखिन का छत्ता में आउ ने पानी पड़ी पड़तै के। हँ तऽ छत्ता में कनिका देर रहू। छत्ता में? हँ हमरा जरे रहबै फेर का अहूँके जीजा आबि के हमरे पीटे लागल तब? नहीं नहीं ओना नहीं है तो पानी पड़े भीजो से तो बढ़िया है ना। भीजे से बढ़िया। हाँ। आके जीजा के दिमागे दोसर रंग के है। नहीं है तो कि कनिका छत्ता के और कऽ दियौ ना। छत्ता कर अतऽ बैसू ना तऽ हमरा और होतै अहूँ के होतै। छत्ता लिए के बिसरा गेल ताहि दुआरे कहै छी। ओते अथी तऽ कहि दै छी ताहि दुआरे नहि तऽ छोड़ि कऽ चलि जैती हम। अतऽ अन्नी घुसकू ना अन्नी। है लिअ भेल। हाँ एना ठीक है। हाँ जारो लोग आके जीजा कभी आओ? जीजा हाँ अइतै आब कनिका देर में पानी पड़ऽ लगै बढ़िया देखी। छत्ते हमर उनटि जाए। देखै छियै हमर छत्ते उनटि जाए सुटका गेलै छै से बने। खोलू ना ये पानी पड़े है। कहाँ होइ छै गाछी और है ने। एकटा बात कहू तऽ अहाँके शादी भऽ गेल? बियाह भऽ गेल। कतऽ कोन गाम? हमर हाँ ओतऽ लगे में भेल है। लगे में गाँव के नाम नहीं था है? गाँव के नाम बिसरा गेल। एकर मतलब घरो वाला के बिसरि जेबै कहियो? केना घर वाला के बिसरा जेबै? हाँ ये आय एकटा बात कहू? हाँ कहली हमरे से बियाह कर लू ना ओहि घर वाला के छोड़ के। भेजा फ्राई भऽ गेल है। फ्राई कहाँ फ्राई केने छी भेजा के? केना के हम घर वाला के छोड़ के अहाँ जेना बियाह कऽ लिए? तऽ कहै छी घर वाला के अथी था ने ताहि दुआरे कहली गाँव केना घर ने वाला खाय घर वाला विदेश है। ए विदेश? हाँ तऽ ओकरा छोड़ि दियौ ने विदेशे में कहूँ विदेशे में शादी कऽ लेने तब। दैया के दैया गे केकरा जरे ई लवली बतिया हिया ना। जाइ छी देखला कोनो टीरी भीसी केलकै हमरा घर पर आबि कऽ तऽ थुरि देबै बढ़िआँ से। आ कऽ लेब तऽ कथी हैत आँय? हम केना बियाह करू अहाँ से? सठिया बुझाइ गेल छी अहाँ। अहाँके जीजा कभी आओत? अबैत होतै जीजा आब। पानियो कैला राव आँय? कैला बियाह के गीत गाबि देत ओकर जीजा? आँय कल्ला पर मसाला हम पीस देबो सारा धुआ। तोरा कथी भेलै? छियै? पानी पड़ै पानी पड़े तो ओकरा दरे बतिया छियै रोमांटिक मजा लै छियै। लाज नहि होइया निर्लज्जिया कहीं के। बतिया कहाँ छलियै? तो कैला आबै छै हमरा सर से सटियाइला रा? तोर सार सटियाइला हम नहि ले अपन कटहर के ओकर भाई कर छलै ने। हाँ। तोर सार हल्ला केलकै कहे पानि पड़े हम भीजै छी ताहि दुआरे एलियै। से कहलियै हम। तऽ कहाँ देखै छियै पानी पड़े आ छत्ता बोगा रहे कि सुटका के बतियाई है। तऽ पानी छूटि गेलै तब ने छत्ता सुटकलियै। ओकर छत्ता टूटि गेल आ तऽ सुटका देलकै। ये सब अहाँ केहन लबरी छी से हमरे जनै छियै? आँय ससुरा में जाकऽ नाक कटौने छियै नैहरा में छलियै ओहने बहसल हमरा रे बुझल है। हम कथी कहलियै नैहरा में? कथी कहलियै नैहरा में तै पर रहियै तऽ ओ घर ने छी। ओतऽ ओ आँय, घर में हो हो कथी करै छा? ई ससुरा में झगड़ो करे है? तोरा कथी मतलब हौ? तो बियाह करबे? आँय बियाह बियाह करबे? बियाह करबे तो नाक हम अखने फोड़ि देबो हम अखने। कोन ढंग के जीजा छा? कोने छली रखबारी करला तऽ कथी करै छियै? देखियौ ने ये तऽ कथी करे दुनू रासलीला करैया। हे भगवान जेहने ये थोथोरबी मुँह वाली है तेना हमरा टोला में झगड़ा लगा। के दुनू रासलीला करे है कथी है? एकरा हम धऽ कऽ छलिया गेली हमर सारी आ 4 दिन ला एलै आ चैठ हमर से नाक टी खट कऽ कटौतै ई भैखौ की एक नंबर के। भेलै कथी? कते नाक कटा देलियै हम? कते नाक कटा देले छलिया बैठा कऽ चलि गेल। हाँ। आ पीपी छलैया ओहि। हाँ, हम ई बैसा छौड़ा यहाँ के कम टा के नहीं बुझियौ जहिना देखा में छोट है तेना बुद्धि बड़का है बुझलियै? ए बेसी नहीं बाजू हम अपन देउर के चिन्है छियै बुझलियै? हमर देउर एहन नहीं कह सकी। आइ के साइर है 4 मा कते कहिने ई पचमा है। तऽ पाँचमा हो जाबत करता चुप रह। अरे तोरे बेसी बाज अखन ते हम मारते अपन मारते हम अखन तऽ हड्डी पसरी एक कऽ देबू जब तक हमर बेइज्जती करऽ लगी। बेइज्जती कर तू कैला ओकरा बजलही है हैं काम ने कर तऽ दुश्मन ये नाच। के बजल को? आ ये बजल के हमरा उहे बात। बजल को, उहे नाक ठीक कटबै अहाँके, हाँ बुझलियै? गे जाबत ई अपने ने बदनाम होवा वाला रहते तब दोसर ओहिना ए कऽ देतै। बाबा, ए, हमर पीपी ओन नहीं है, ओकरा ला तऽ मारे लड़की के रिश्ता हाँ आबै बड़ है, सतवार्ता बुझलियै? तोहर पिपही हो, बड़ ए। सतवार्ता हो। अपन सर के समझा के रखू ना। सर तऽ हमर समझा समझा नहि है, घर से अखन ते निकालि देबै तऽ समझ जतै, तू अपना के सम्हार ना। नहीं, उ बजल के तहन ने उ एलै, उ नहीं बजैती तऽ उ नहीं ऐती। हे भगवान, पानी पड़ै छै बड़ी जोर से तऽ पानी पानी का नाम लेले धोछनिया हाथ में मारते मारते मखन ते हम चहका ए, कहि देब दै हम, छी हैं? हमे, हमर देवर के नाम बदनाम नहीं करू, अपन सर के जो समझाओ। निकाल निकाल जो, तोरा से हमरा काज हबे, आम तोड़ लेते तोड़ लेते, हमरा यहाँ नाक टिक कट कटवा के। हम जाइ छी, हमरा सख नहि लागत। हां त जो ना लबरी छौरी कही अहाँके के कथी आइ उ बदल के तऽ चलि आबऽ पड़े है। कोई हम भीजै छी तहि दुआरे तऽ ई जाय कुछ ओकरा कोन मतलब, आइ अहाँके कोन मतलब? हमरा एहिसँ कोन मतलब? अखनी हम ही छलियै जे छोड़ि देली, आइ दोसर रहतै तऽ कल्ला पर मसाला चूरि देतै आइ उ सारा। कुछो कहने नहि तऽ कथी कल्ला पर मसाला अबे, पिसतै? कुछो नहि कहने, तू किया अपने नहि गेलही? दिमाग नेगेटिव है अहाँके, दिमाग तो नहि अथी ठीक जाने है। गेलही, हम पछाड़ी से देखै छियै, कहै छै बालू हमरा से बियाह करबै आ कोरा ने छलियै बैठल। आ मुँह सम्हारि के बात कर, झूठ नहि बाज, देख ले, मुँहे बनि देख ले। बनता झूठ होइ झूठ नहि बाजतै, झूठ नहि बाजतै, हमरा विश्वास है ओकरा पर। विश्वास हौ ना? हाँ। एक दिन कनि बहिन के इनका धऽ दही, बुझलही? सबसँ बड़का तोरे ओइ सतबरता नहि होई। अपन सर के सम्हार के राखू, बुझलियै? नहि तऽ और ऐसा देबै हम। हमरा? हाँ। हे भगवान, जिंदगी में पहिल बार दूटा आम लेलियै कि नहि लेलियै, ओहि के अखन ते उपरा दिए लगे। एतना रहू जरल खरकटल रहू, ढौआ तऽ हौ ने जे कीन कऽ खेबे। हे? भिख मंगनी एकटा बात करू। कहू, अहाँके आम धेले है आ ला दै छी हम एकरा हाथे भेज दै तऽ लऽ दै छै जेना लागत, चल, चल, चल। जेना लागत। हे, हमर कट्ठर दिस आँखि नहि लगैया। ए गे चुप गे, गे ओहन कट्ठर हम नहि खाइ छी। हाँ? खर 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 नहि कट्ठर। खद खद बिया के खतै, जेहने अपने तेहने देव, ओहने बिया वाला कटहर लोक खाइ है भैया डाही कहीं के।